हमर देख लियौ। हमर देख लियौ। ये तोरा तऽ सब दिन से टॉप में रहै छै, कियाकि तो इलाके जे तेते ढंगर भेट जाइ हौ कि तू जे अम्बो हमरा भऽ कोन जाइ छै इलाका में रुपैआ। फेंक दू हम। उझल पैसा उझल, कते कते लेला हन? तफसील पकड़, जल्दी नीचे रख। हम लेलियै 800। आय? हम 500 प्रधान जी। ओ रुक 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 रुक, लिख लू, लिख लू। रख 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 रख। हाँ हाँ, आब कनी जे है डायरी मेंटेन कऽ लै छियौ। हाँ। हाँ, एक हमर कते हिसाब आदमी लिख लिअ। तफसील कऽ के लेले हन से। हाँ, ठीक छै प्रधान। हमरो हिसाब ठीक से लिख लेब। आब ड्यूटी खत्म हो गेलै तकरा कोन काज? रख। हाँ, निकालै छियौ। हाँ, 2 महीना के। तऽ 2 महीना के हाँ। रहै दू। ओ। 2 महीना के हिसाब अहाँ उपर तऽ से। भूलि जाइ छियै प्रधान जी, केना एक सप्ताह बोललियै? अरे मिस्टेक भऽ जाइ तऽ हम की करियै? हाँ, चलू। चल। अहाँ बहुत जल्दी गोल करे ला चाहे छी हमरा के रुपैआ। बे देखी चुना लाल, गलत तू सब बजै छै। गलत अच्छा, किया तू बाजि रहल पहिले है? दियौ ने पहिले पैसा कते। हिसाब पहिले करे दे। हाँ। प्रधान, प्रधान जी, इतना मरलहिया, इतना सरलहिया, इतना आ चूना लाल एते। हाँ। हाँ, मरलहिया। हाँ। हाँ प्रधान जी। मरलहिया, तोहर भेलौ 5 लाख रुपैआ। हाँ। बुझली? हाँ। एते दिन जे तहसील कऽ के देलही, टोटल पैसा 5 लाख रुपैआ भेलौ। आ हमर प्रधान जी? आँय? प्रधान जी, एतबी केना भेलै यौ? आ ई सिंहवाड़ा आ फरवाड़ा सरलहिया। जयनगर हाँ। जनकपुर तक हमरा जे छै जाय ए पड़ै चुप छै। ना अभी। सरलहिया, हाँ। तोरा भेलौ 6 लाख रुपैआ। अरे बाप रे, 6 लाख! आब तो हम 2 तल्ला के 3 तल्ला पिठा लेबै। आ चूना लाल, तोरा भेलौ 4.5 लाख। अरे बाप रे, बस सब हमरे आदमी के सबसे कम देलियै अहाँ तऽ प्रधान जी। आब भेलै हमर ढोरबा प्रधान के हाँ 32 लाख रुपैआ। अरे प्रधान बाप रे, जी, अहाँके पाइ केना भऽ गेल? अहाँके केना 32 लाख भऽ गेल, हमरा है। के केना 6 लाख भेल? शहर में ना हम रहै छियै, पूरा नगर निगम हम जोइत रहलियै हन। कते भऽ गेलै ये प्रधान पर पर पोस्ट इएह दुआरे भेटल है हमरा। 32 लाख प्रधान केना जी। हाँ। आई तऽ हम भोली महिष खरीदबै। हमहूँ कोठा पिटवाइए लेबै। आइ तऽ हम जे छै से बगल वाला जमीन जे छै से एकदम लऽ के रहबै। कमेला हन तू सब, कमेला हन तऽ खरीद देबै दोसर आदमी। अपना सबके जे कमाई है, हाँ प्रधान जी, वो अफसरो सबसे ज्यादा एकदम है। ठीक कहलियै। छियै प्रधान जी। या 2 रुपैआ के पाउडर दे पर छीट लै छियै, आ ई पुरनका कपड़ा पेर लै छियै आ चारू इलाका घुमि के जे छै आ झोर के ओतबे लऽ नहि अबै प्रधान छियै। जी, खर्चा कुछो नहीं, आमदनी दुइये महीना में 5 5 6 6 लाख आ रुपया। जानै छियै प्रधान जी, हाँ। कथी छै एते जे छै से गुदरी तेथरी बान्हि लेलियै आ तब जे छै से एना आ फेर हम अपना जे छै से घरमे तऽ सजले रहबै, तऽ तें दुआरे जे छै हम खुशसँ कहि रहल छी, झलकत हमरो जबनिया हो प्रधान जी, जैसे पलट के पनिया हो, तनी दे दा दादा। ला ले ला ले ला ले। प्रधान जी, आ हम कहै छी, हम ना रहब सैया हाँ, हाँ। माटी के घर में, पक्का पिटवाई बै बलम जी ओहि पटना शहर में, पक्का पिटवाई बलम जी पटना तू कथी ला गुमसुम शहर छै रे? में। अरे मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा, मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा। अच्छा। हम चुना लाल नहीं हम भीख मंगा, हम चुना लाल नहीं हम भीख मंगा। हम सिलैया नहीं है भीख मंगा, हमर लगिया नहीं है भीख मंगा। हम ढोरबा कुमार नहीं है भीख मंगा। हम चुना लाल नहीं है भीख मंगा, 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 हम चुना लाल नहीं है भीख मंगा। भीख मंगा। ये ढोरिया, ये हमर वीडियो केहन लागलो? ए तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दही आ हमर जे चैनल है एम फिल्म प्रोडक्शन तकरा सब्सक्राइब कऽ दही आ हे घंटी के निशान के सेहो दबा दी है। तुर रे रे ई सब केला से की होय है, की होय है या पगली? या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि जेतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ, किया ने बतेला रे बहन को? पहिले कहाँ कहाँ पुछलही?